घर के मजबूत बनाबऽ के लेल बढ़िया कंपनी के सीमेंट आ बढ़िया कंपनी के सरिया के आवश्यकता है, लेकिन ध्वस्त करऽ के लेल नवकनिया के फोन पर नैरा से मिलऽ वाला ज्ञाने काफी है। कनिया ब्याह के ससुरा एली, जल ओकरा फोन तऽ रहबे करे, नैरा से कनिया के मम्मी जे से ज्ञान दऽ रहल है, बौआ कोनो तऽ प्रकार के दिक्कत नहीं ने हौ, हेतु तऽ कही है आ केकरो बात सही के नहीं रही है। ननैद दियादनी केकरो एकटा जे कहतौ तऽ 4टा कही है, बेसी काम जे रहतौ तऽ ठाढ़े जवाब दी है। हम कोनो नौकरानी में नहीं आयल छियै जे भरि घर के नोरपन करैत रहबै, आ बुढ़बो बुढ़िया जे बेसी बजतौ तऽ साफे कहि दियै हमरा पुते नहीं होयवला है ओते। एहन चाल चलिए कि भी नहीं कऽ रहल लगी है। हम एतऽ से मेहमानों के जैसे ई बात बताइए दै छियै, बस ई ज्ञान मिले के देरी रहे, ज्ञान मिलते सहज से सहज कन्या युद्ध के लेल तैयार भऽ जाए। ठीक ओनाहिए जेना भगवान श्री कृष्ण के गीता के ज्ञान अर्जुन के कान में जाइते अर्जुन धनुष उठा के युद्ध करऽ के लेल तैयार भऽ जाए।